तऽ की हाल चाल छै यो दोस्त। आइ हम दुनू कोइ निकलि गेली सिलेंडर भरबै लए। खाओ माँ कसम। गैस एजेंसी में तऽ हमरा कोटा पूरा भऽ गेल अछि, एहि लऽ कऽ हमरा आसपास के दोकान से गैस उठबऽ पड़ैया। एतऽ तऽ गैस नहि मिलल तऽ एहि लऽ कऽ हम सब चलै छी खुटौना। रास्ता में हमरा सबके मिल गेल हमरा गाँव के लोक सब जे हलैसी जा रहल छल। ओकरा से भेंट करला के बाद हम दुनू कोइ निकलि जाइ छी खुटौना वाला हाईवे पर। सड़क से उठाकर खूब एकदम गाड़ी के उड़बैत उड़बैत हम सब पहुंच गेली खुटौना मार्केट में। मार्केट में तऽ काफी गाड़ी घोड़ा चले छले। धीरे धीरे चलबे चलबे रास्ता में तऽ हमर पेट्रोलो खत्म भऽ गेल। बाबा टिल्लू पेट्रोल आइ 500 के पूरे 1 लीटर डलोली। गाड़ी में तऽ तेल डलोला के बाद हम तऽ गाड़ी के उड़बैत पुड़बैत लऽ के चलि जाइ छी एक बेर मंडी में। मंडी में जाहिमे हमरा आलू लेबाक हे प्रभु, हे प्रभु। हम लोग घुसि जाइ छी आलू देखै लए। आलू तऽ ओना ज्यादा पसन्द तऽ नहिए आयल, तबो की करू, सरलवा समोसा तऽ लोकके खेबे के है। बड़े खतरनाक लोग। सब चीज तऽ खरीदे लेली तऽ धियो पुता लए